सत्यनारायण भगवान के पूजा पूजा के तैयारी करे भगवान पुछलखिन चाची चाची आइ घर अंगना देखै छी नीपल की बात छियै कहलखिन आइ भगवान के पूजा है आ प्रसाद सब देबै कि ने हमरो हँ हँ देब ने अच्छा अच्छा जे भगवान के बैसै के लेल पीढ़ी रहे राखल ओ पकड़ि ले घीच कऽ अपन बैस गेल हँ हम बैसै छी हम पलता मे आ ई की केलही अरे पर भगवान हम मेहमान छियै हमहूँ तऽ भगवान छी के बुझत भगवान कहलखिन ला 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 पीढ़ी पर भगवान रहथिन लऽ लेलकै तखने भगवान के क्रोध आयल हँ हमरा सब लऽ लेलक पीढ़ी ठीक छै भगवान घुमैत घुमैत बाहर गेलखिन एकटा कुत्ताके बच्चाके देखलखिन ओ कुत्ता ओहि पीढ़ी पर मे राखि देलखिन जय हो सत्यनारायण भगवान जय हो सत्यनारायण भगवान जय हो हाँ फिर मैया निकलखिन घर से अरे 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 ई की केलही मैया अहाँ किछु नहि ज्ञान यऽ एहिमे सत्यनारायण भगवान के छथिन बाप रे बाप अब पूरा नीपा पड़ते कनुआ जो तू चलिए जो हमरा अंगना से भगवान नोर तऽ नहि छै अपन आँखि कमी रे जाइ छी आँय देखिनी चाची हम हमरा नहि आयब जा भगवान चल गेल आब सत्यनारायण भगवान के पूजा भऽ गेल हाँ और एक जगह एहनो छथिन भगवान फिर एबो केलखिन चुपचाप एहन संजोग जे ओ जे छलखिन गोप भगवान आनि कऽ रखलखिन आ पैर धोइके लेल गेलखिन पैर धोइके लेल गेलखिन शालिग्राम भगवान के पीढ़ी पर रखलखिन भगवान चलैत चलैत एलखिन आ ओ शालिग्राम भगवान जे हुनका उठा कऽ आ मुँह मे राखि लेलक और कहै छथिन मने मने भगवान बहुत दूध दही घी मिश्री अहाँ खेने छियै किछु किछु आइ हमरो मुँह छोड़ियौ ने एकदम चालि रहल छै जखन गोपी लोकनि एलखिन गोप एलखिन अरे भगवान कतऽ छथिन कनुआ कनुआ तू देखलही अरे बाजी ना आ गाल एक साइड वाला एकदम फूलल छै आ गाल किया छै फूलल गोपी आबि के कनिए जोर से ओहि फूललाहा गाल पर जाय के कनिए जोर से एना कऽ मारलखिन कि भगवान आगाँ खसलखिन कनुआ ई की छियौ भगवान गोपी सब थाकल सुति रहल आब भगवान मध्यरात्रि में आबि गेलखिन और गोप के दाढ़ी बड आ गोपी के केश नमन दुनू गोटे की केलखिन गोप के दाढ़ी आ गोपी के केश पकड़ि कऽ दुनू गोटे के बान्हि देलखिन सुंदर जगह बान्हि कऽ छोड़ि देलखिन आब चल गेलखिन हिनकर जे बेटी रहनि सुतल दोसर घरमे हुनको केश बड नमहर नमहर और ओहि घरमे मात्र बेचारी अकेले आब हुनकर केश के पकड़ि कऽ और ओ खाट पर जे सुतल छलखिन हेँ ओहि कौआमे बान्हि देलखिन हेँ जोर से कहै छथिन हैये हौआ कानमे बेचारी पठारि कऽ जोर जोर आ केशो रहे बानर बाप रे ठीके हमरा बहुत पकड़ि लेलक आब केना हम जियब हैं बाप रो माय गे बाप रो माय गे जोर जोर से करऽ लगलखिन ओही काल मे गोप गोपी के कान आवाज गेल ओ बेचारी जे उठलखिन हुनकर तऽ केश बान्हल आ गोपके दाढ़ी बान्हल दुनू गोटे अपनामे घिचम घिचा करऽ लगलखिन गोप कहथिन हे हमर दाढ़ी उखाड़ि लेब गोपी कहथिन हे हमर केश उखाड़ि लेब गोप कहथिन हमर दाढ़ी उखाड़ि लेब गोपी कहथिन हमर केश उखाड़ि लेब आब कृष्ण आबि गेलखिन चाची गोर लगै छी हमही रहब आब जाइ छी अरे बाप कहलखिन लीला बुझि गेलहुँ बुझि गेलहुँ हम सबटा काज कयल छी कनुआ हैं हैं के दुनू गोटे खोललनि और दौड़ के अपना बेटियों के जाके सांत्वना देलखिन। विविध प्रकार के काज भगवान करैत इम्हर एक दिन माटि खा गेलखिन। सब शिकायत करे के लिए देने यऽ भगवान सबके मोह के दूर करैत भगवान कहै छथिन नाहम भक्षितवानम्ब सर्वे मिथ्यापि संसिनः। हे हम माटि नहि खेलहुँ हँ और यदि सबसे ग्रस्त रही तऽ समक्षम पश्चिमे मुखम, जँ अहाँके विश्वास नहि हुए हमरा मुँहमे देख लिअ। और माटि खा लेलखिन हँ और कहै छथिन माटि जे खेलखिन यऽ ओही पर विभिन्न प्रकार के भगवान लीला करे भागे के प्रयास भगलखिन यऽ और भागि कऽ एकटा उखड़ि पर मे जाकऽ बैस गेलखिन। मैया कहै छथिन कनुआ उखड़ि पर मे नहि बैसी, उखड़ि पर मे जे बैसै छै ओकरा कर्जा भऽ जाइ छै, ताहि दुआरे उतरि जो। लेकिन के बुझै, मैया पकड़े के प्रयास करै छथिन। भगवान बहुत दूर भगलखिन यऽ और तैयो पकड़ा गेलखिन और हुनका बान्हि देलखिन और बान्हि के ओहि से उखड़ि में बान्हि देलखिन। भगवान धीरे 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 उखड़ि कऽ घिसियने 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 दूर चलि गेलखिन। एकटा जमलार्जुन नामके वृक्ष छलैए सात ओतऽ गेलखिन और ओ दुनू वृक्ष एके जगह रहै और ओहीमे लगा कऽ कनिए जोरसँ मारलखिन, जोर के दुनू वृक्ष धरामसँ खसि गेलै और दुनू वृक्ष बसा दूगो पुरुष निकलि कऽ प्रणाम करै छनि, दंडवत करै छनि। कहै छथिन हे सरकार ई दुनू के छलैया? कहै छथिन हम पुरा नारद शापेन वृक्षतां प्रापितो मना नलकूबर मणिग्रीवा विदीक्षातो श्रेयांतो। ई कहै छथिन पूर्व जन्म नलकूबर और मणिग्रीव और हे सुनू भगवान शंकर के नौकर छलखिन हँ। हे धनाध्यक्ष जे कुबेर हुनकर बेटा छलखिन। एक बाप नमहर नमहर बाप के बेटा और मालिक सेहो नमहर, ई दुनू की केलनि एक दिन एकदम मदिरा पीब के बारुणी मदिरा पीत्वा मदिरा पीब के किछु स्त्री सबके संग जल क्रीड़ा करै छलखिन। जल क्रीड़ा जे करै छलखिन ओहि काल में नारद जी जे छलखिन नारद जी के देख ओ हंसि देलखिन। नारद जी के हे दुष्ट तोरा शर्म नहीं होइ छौ, दारू पीब के और स्त्री संग तोरा जब मदिरे पीवे में नीक लगै छौ, नंगे रहे में नीक लगै छौ, जो तोरा साप दऽ दै छौ तुम वृक्ष योनि में चल जो। साप दऽ देलखिन और वह जैके भगवान के ओहि नारद जी के चरण में खसलनि, कहलखिन सुन सुन साप जे देलियो वृथा न होई देव विश्वानी, हम जे साप देलियो से तऽ हेबे करतौ, लेकिन हे सुन भगवान द्वारा तोरा कल्याणो हेतौ। जो जो वह भगवान आइ एलखिन ये और हिनका दुनू के साप से मुक्ति दिलखिन ये। हाँ और कहै छथिन हे सरकार हे आशीर्वाद दियौ हमरा, बार बार कहै छथिन। देखियौ जा तक कोनो संकट नहि आयल रहै छै कि ना ता तक भगवान के महत्ता समझ में नहि आबै छै। हाँ जहन संकट आयल तहन भगवान के महत्व, जा तक लोग स्वस्थ रहै छथिन ने ता तक भगवान के मोजर नहि दै छथिन, आ जाकि अस्वस्थ भेला विविध प्रकार के लफड़ा लगनाइ घर में शुरू होइ छै तहन भगवान के पुकारै छथिन। हाँ तहिना कहै छै कहै छथिन हे सरकार वाणी गुणाम कथने श्रवणो कथायाम। हे सरकार हमरा आशीर्वाद दिअ कि जे हम वाणी से अहीं के गुणगान करी, और हे श्रवणो कथायाम, और ई दुनू जे कान अछि अहाँके कथा सुनी, हस्तौ च कर्मसु, और दुनू हाथ से अहाँके सेवा करी और अहाँके भक्तके सेवा करी। और कहै छथिन स्मृत्वा शिरस्तव निवास जगत प्रणामे, और सिर जे छै मस्तक से अहीं लग झुके या अहाँके भक्त लग में झुके, ई आशीर्वाद दिअ। और ओतबी नहि, हे सरकार अहाँ आशीर्वाद दिअ जे अहाँके सत्संग हमरा बार बार भेटैत रहे। आ श्याम तुझसे मिलने का, केना भेटै छथिन भगवान? श्याम तुझसे मिलने का सत्संग ही बहाना है, श्याम तुझसे मिलने का सत्संग ही बहाना है, श्याम तुझसे मिलने का सत्संग ही बहाना है, श्याम तुमसे मिलने का सत्संग ही बहाना है। दुनिया भर क्या जाने मेरा रिश्ता पुराना है, दुनिया वाले क्या जाने मेरा रिश्ता पुराना है, दुनिया वाले क्या जाने मेरा रिश्ता पुराना। श्याम तुमसे मिले श्याम तुमसे मिलता सत्संग ही बहाना है। भगवान की कृपा केहन, अगर कथामे केहनो विपत्ति बढ़ी, जँ कथामे आबि गेलहुँ तऽ निश्चिततया भगवान के जे, हाँ, भगवान भेटैके जे फलश्रुति छै, जा तक कृष्ण कथामे बैसल रहब, कथामे मन लागल रहत, एकदम आनंद आनंद मन रहत। हाँ, भले निकललाके बाद भले विभिन्न प्रकारके काजमे माया फेर लागि जाए, लेकिन कथामे बैसलाके बाद हाँ जतेक व्यथा रहै छै से तऽ दूर भऽ जाइ छै। केना केना तऽ कहै छथिन साधु नाम समचित्तानाम सुतराम मत्कृतात्मनाम दर्शनान्नो भवेद बंधम पुंसोक्ष्णो भवेद यथा। जातक साधु नाम समचित्तानाम फेर कथा बोलते केना साधु के संग करऽ पड़ै छथिन। हाँ, प्रथम भगति सबसँ पहिने भगवान के जे भक्त छथिन हुनका से संग करऽ पड़त। हाँ, भेटै छथिन, ताहि दुआरे बाबा तुलसी भागवत चिन्त करी लटपटायल बात छै, सब बुझैमे दिक्कत हेतै ने। एगो छथिन श्रवणम भक्ति स्वरूप, श्रवणम मतलब सुननाइ, श्रवणम सर्वधर्मेभ्यो वरम मन्ये तपोधना। लेकिन श्रवणम किन श्रवणम, किनका से श्रवणम? जा तक संग नहि करबै ता तक श्रवण हेतै नहि। ताहि दुआरे तुलसी बाबा स्पष्ट लिख देलखिन हाँ कि प्रथम भगति संतन कर संगा, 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 ओ शरीर मम कथा प्रसंगा, ओ शरीर मम कथा प्रसंगा। जय सिया राम जय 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 सिया राम राम, जय सिया राम जय जय सिया राम राम, जय सिया राम जय जय सिया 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 राम। केहनो पदाधिकारी अहाँके संगे भले जा रहल छै, हाँ, और पदाधिकारी के चिन्हबै वाला अगर केओ संगे नहीं रहे, हाँ, तो पदाधिकारी के चिन्हबै भले खूब गपशप भऽ जाए, हाँ, लेकिन चिन्हबै तऽ नहि। तऽ चिन्हबै वाला एकटा चाही, से के छथिन चिन्हबै वाला? वएह छथिन संत, साधु नाम संचिता नाम। और केहन साधु? जिनकर मन भगवान में लागल है। विभिन्न प्रकार के साधु छथिन। एहि बेर पहिल बेर छियै, ताहि दुआरे एहि सब पर हम बेसी जोर नहि देलहुँ, मात्र कथेक लग आगाँ हम बढ़ै छी। लेकिन फेर भगवान दया करथिन, फेर कहियो अगर आयब तो सुंदर जकाँ एक एक विषय का सुंदर जकाँ फरिछा एहि बेर मात्र कथेक लग हम आगाँ बढ़ी। बोलते वृंदावन बिहारी लाल की जय। कहै छथिन भगवान ओहि नलकूबर मणिग्रीव के उद्धार केलखिन हँ। हाँ, कहै छथिन हे भगवान, मुनि शाप जो दीन्हा अति भल कीन्हा, परम अनुग्रह माना। मुनि शाप जो दीना अति भल कीन्हा, परम अनुग्रह माना। मुनि शाप जो दीन्हा अति भल कीन्हा, महात्मा लोकनि सापो दै छथिन ने, ओहू किछु ने किछु भगवान के लीला छुपल छै। गार्जियन जो अगर एक थापर मारे छथिन कोनो बच्चा के, एकर मतलब कोनो ने कोनो राज छुपल रहै छै। की दुश्मनी से मारि देलखिन? हाँ, अपना बच्चा के एक थापर केओ दुश्मनी से मारि देथिन? नहीं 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 नहीं, हुनका मोन छै नहीं नहीं, आइ बच्चा गलती केलकै ये, काल्हि ई गलती एकरा बुते नहि होइ, ताहि दुआरे एक थापर मारि दै छै। तहिना भगवान के जे भक्त होइ छथिन, जब ओकर साथ दै छथिन, ओहूमे अनुग्रह छुपल रहै छै। एकर मतलब भगवान की और भगवान अपने पहिने नहि दर्शन दै छथिन, हाँ, फिर किनका द्वारा भेटबै छथिन? संत के द्वारा, महात्मा के द्वारा, विद्वान के द्वारा। जातक संत कृपा, देखियौ, भगवंत कृपा से बढ़ि के छथिन संत कृपा। और संत जिनका घर में आवागमन शुरू भऽ गेल छै, एकर मतलब बुझि जाय जे भगवान हुनका पर मन अत्यधिक प्रसन्न छथिन। ताहि दुआरे संत के आवागमन, जाहि गाम में संत नहि आबै, ओहि गाम के बुझिए दुर्दशा छै। जे गाँव में विद्वान नहीं आवे तो बुझिए ओहि गाम के दुर्दशा है। जे घर में संत विद्वान नहीं आवे तो बार बार बुझिए ओहि घर के, हाँ, नाश होबऽ लगै। ताहि दुआरे पूर्व काल में महात्मा लोकनि आबै छलखिन हँ, हाँ, तऽ चातुर्मास चारि चारि महीना रहै छलखिन हँ कोनो गाँव में, कोनो मंदिर पर में, और समस्त ग्रामवासी हुनकर व्यवस्था करै छलखिन। भोजन भात विश्राम आदि सब चीज के व्यवस्था ग्रामीण लोकनि करै छलखिन। लेकिन आब एहन महात्मा नहि छथिन। हाँ, कतौ रहै वाला महात्मा सब एकदम चकाचक चैक चक्का सब छनि, एलनि, चेला के भेंट केलनि, जय जय सिया राम। समय कहाँ कम रहे, लेकिन रहे चेला कल्याण केना हेतनि? सेवक सदन स्वामी आगमनो, मंगल मूल अमंगल गमनो। सेवक सदन स्वामी आगमनो, सेवक एतऽ वार्ता भेलनि हँ। दुनू गोटे चल गेलखिन। आब गाछके आवाज एलैए, सब गोटे दौड़ गेलखिन, भगवान खोलि कऽ आनलखिन आओर विविध प्रकारसँ हुनका लऽ गेलखिन सब गोटे। आओर कहै छथिन राम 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 कहू शब्दपति एहि कृष्णे परमात्मा छनि। धीरे धीरे सब गोटे विचार केलनि आब एहि जगहके छोड़ि कऽ हमसब की करी, दोसर जगह चली। एहन संजोग वही गाछ एगो फल बेचऽ वाली आबि गेलै। हाँ, फल बेचऽ वाली जोर से बेचै छथिन, फल ले लिए। केओ सुनलखिन कि नहि सुनलखिन, लेकिन भगवान सुनि लेलखिन। किया तऽ सुन्दर हुनकर मन छलनि हँ। फल बेचऽ वाली रोज फल बेचै लए आबै छलखिन हँ। फल बेचैके लेल तऽ आबथिन, लेकिन ओ धूर है, ओ तऽ आबथिन भगवानके दर्शन करैके लेल। हाँ, भगवान के जा तक देखथिन नहि जे एलखिन और हुड़की मारऽ लगलखिन। भगवान दौड़ कऽ आगाँ एलखिन, मैया मैया हमरा फल देब। हाँ, किया ने देब ने फल, कथीके फल दै छियै? कहलखिन बेचेके दै छियै, अहाँ जाउ ने जे देबै से दऽ दिअ ने। भगवान दौड़ कऽ गेलखिन और दुनू हाथ से थोड़े अनाज लऽ कऽ दौड़ कऽ आबै छथिन दै लए। हाँ, और कहै छथिन सब अनाज हुनका हाथ से रस्ते में खसि गेलै, मात्र दू गो दाना हुनका हाथ में रहै लागल। आनि कऽ कहै छथिन मैया लिअ, आब हमरा दू गो हम देलहुँ हँ अनाज, हमरा दू गो फल देबै।